अर्थशास्त्र, समाजशास्त्र, ज्ञान विज्ञान सब एक दोसरसँ एक ठाम जाकऽ मिल जाइ छै। ओ व्यक्तित्व छथिन निश्चलानन्द जी, अहाँके एक ठाम भेटत। एहन व्यक्तित्व जखन अबै छथिन तऽ लाखों युवाके ओ आदर्श भऽ जेथिन। ज्ञान जे धर्ममे छलैए, हम कतहु ने कतहु ओकरा जकरा विज्ञान कहै छियै ओकरा हम धर्म कहि सकै छियै। आइ ओकर विज्ञान नाम दऽ देल गेलैए, लेकिन ओ सनातन धर्ममे पहिलेसँ छलैए। जे चीज आइ हम आविष्कार देख रहल छियै ओ कतहु ने कतहु सनातन धर्ममे ओकर जिक्र पहिलेसँ छै। आ ई माने ई घर नहि, आब मन्दिर रूप एकर धऽ लेलकै। उम्मीदे नहि छल, लेकिन हमसब भाग्यशाली छी तैँ उम्मीद भऽ रहल अइ। देखबै, सब आदमी पूरा उत्साहसँ लागल छथि, हमर पूरा धनौजावासी लागल छथि। नमस्कार, जय मिथिला, जय मैथिली। हम अभिषेक झा अहाँ सबके मिथिलावाणीमे स्वागत करै छी। आइ मिथिलाके लेल आओर बेनीपट्टीके लेल अहो भाग्य छै जे 8 तारीखके गोवर्धन मठके मठाधीश पुरीके शंकराचार्य स्वामी निश्चलानंद सरस्वती जी उच्चैठ आबि रहल छथि। अहूँ सबके एहिमे स्वागत अछि। आओर काफी जोर शोरसँ उच्चैठमे आओर हुनकर जे रात्रि विश्राम छनि ओहिके लेल काफी जोर शोरसँ तैयारी चलि रहल छै। ओहि तैयारीमे किछु संगोष्ठी एहिठाम छलैए, किछु बैठक छलैए। ओहिमे हम उच्चैठके जे कमिटी बनल छनि तिनकर अध्यक्ष डॉक्टर अमरनाथ झा जी छथिन। हम हुनकासँ बात करैत आओर गाँवके लोकमे की उल्लास छै एहि विषयपर सेहो बात करब, आओर गाँवके लोक सबसँ बात कऽ कऽ की उल्लास छनि हुनकामे, की तैयारी भऽ रहल छै ताहि विषयपर बात करब। तऽ आउ डॉक्टर साहबसँ बात करै छी। डॉक्टर साहब, की तैयारी छै आओर की प्लानिंग छनि हुनकर, कोन तरहक मैप बनल छै, केना एथिन, कोन तरहक कार्यक्रम हेतै, कतऽ कतऽ हुनकर रुकऽके व्यवस्था छै, की छै, ताहि विषयपर अहाँ किछु प्रकाश डालबै। ई सर्वविदित अछि जे पुरीके मठाधीश्वर शंकराचार्य जी निश्चलानंद जी मिथिलांचलमे आबि रहल छथि। आओर मिथिलांचलमे हमरा सबके जे भगवती स्थान छै ओहिठाम आबि रहल छथि, बेनीपट्टीमे आबि रहल छथि। ई अहोभाग्य एहि जगहके, एहि स्थानके जे स्वामी निश्चलानंद सरस्वती श्री मठाधीश्वर श्री जगतगुरु शंकराचार्य जी हमरा सबके ओहिठाम पधारि रहल छथि आओर हमरा सबके अनुग्रहित कऽ रहल छथि। एहिठामके जे प्रोग्राम छै से 7 तारीखके साँझमे ओ अरेरमे से हुनकर विश्राम हेतनि। अरेरमे विश्रामके बाद दोसर दिन 8 तारीखके सुबहमे ओहिठाम एकटा संगोष्ठी धर्म विषय पर हेतै, जाहिमे लोक हुनका सब प्रश्न पूछतनि धर्मके विषयमे, सनातन धर्मके विषयमे और इत्यादि, जे जकरा जाहि तरहक प्रश्न पूछऽके हेतनि आ ओकर ओ समुचित जवाब दै छथिन। आ ओ जे जवाब दै छथिन ताहिसँ लोक लाभान्वित हुए, ई हमर आग्रह। ओहिठामसँ ओ 4:30 बजे विदा हेता। 4:45 लऽ कऽ 5 बजे तकमे कालिदास विद्यापति साइंस कॉलेजमे जे सभा स्थल, पहिले तऽ ओ मैयाके दर्शन करता, दर्शन कऽ कऽ सभा स्थल पर एता आ ओहिठाम हुनकर 2 घंटाके प्रोग्राम छनि। एहिठाम धर्म पर ओ अपन जे सनातन धर्म छै ओहि पर प्रवचन देता आ ओहिसँ एहि इलाकाके लोकके गौरवान्वित सेहो हुआ चाही। ओहिसँ धर्मके विषयमे जे भऽ सकै छै अनुग्रहित करऽके समय आबि रहल अइ। ई हमर सबके सौभाग्यक दिन अइ जे एहि तरहक शंकराचार्य हमरा ओहिठाम एहि जगहपर आबि रहल छथि, एहि जगहके शुद्ध कऽ रहल छथि। ओतऽ हुनकर सभा भेलाक बाद ओहिठामसँ धनौजा गाँवमे हुनकर निवास छनि, बौए जी मिसर जीके ओहिठाम। पूरा धनौजा गाँवके वासी हुनका स्वागतके लेल तत्पर छथि। एकदम हुनकर स्वागतके लेल सब आदमी तन मन धनसँ लागल छथिन जे हुनकर नीकसँ नीक स्वागत हुए, ओ एहिठाम नीकसँ विश्राम करथि, एहि गाँवके आशीर्वाद देथिन, एहि इलाकाके आशीर्वाद देथिन जे सब तरहें ई इलाका समृद्ध हुए, फलए फूलए। लोकके इएह कामना सेहो रहतै जे लोक एहिठाम हुनकासँ आशीर्वाद लऽ कऽ अनुग्रहित हुए। एहिठामक जे लोकसब छथि हुनका सबमे बहुत ज्यादे उत्साह छनि, बहुत ज्यादे उत्साह छनि। ओसब स्वागतके लेल एकदम तत्पर छथि आओर कोनो चीजके एहिठाम हमरा कमी नहि बुझा रहल अइ। हुनकर सेवाके लेल सब आदमी तत्पर छथि, हमहूँ सब तत्पर छी आओर नीकसँ हुनकर सेवा हेतनि, ओ सबके आशीर्वाद देथिन, इएह हमर सबके कामना अइ। आ हुनकर जे कोनो वचन हेतनि ओहिसँ हमसब जे अनुग्रहित हैब ओहिके लेल बहुत बहुत हुनका हमसब ओकर प्रत्याशा कऽ रहल छी। आओर हम एहिठामक लोकसबके बहुत बहुत धन्यवाद दै छियनि जे एतेक तत्पर भऽ कऽ ओ सब लागल छथि जे हुनकर नीकसँ नीक स्वागत भऽ सकय। चलू, तैयारी तऽ जोर शोरसँ भऽ रहल छै आओर हम किछु ग्रामीण सबसँ सेहो बात करब जे हुनका सबमे की उल्लास छै। धनौजा गाँवमे जे कमिटी बनलैए स्वागतके लेल स्वामी निश्चलानंद सरस्वती जीके, तिनकर अध्यक्ष प्रोफेसर इंद्रकांत झा जी से हम बात करै छी। कोन तरहक तैयारी भऽ रहल छै आ की उल्लास छै ग्रामीणमे? धन्यवाद पूरा गाँवसँ मिथिला वाणीके। सबसँ जखन शंकराचार्यके उच्चैठमे आगमन भेलनि तऽ हमरा बुझाइए जेना ई जेनरेशन धर्मसँ सुसुप्त भऽ गेल छलाह है। हुनकर मात्र प्रोग्रामसँ गाँवके बच्चा बच्चामे शंकराचार्य की होइ छथिन, के छथिन, एहि ढङ्गके जिज्ञासा जे जागि रहल छै। हर आदमी जेना आब हमर पुरातन पीठ जे अइ शंकराचार्य, सनातन धर्मके जे एक हायरार्की होइ छै ओ सब बिसरा गेल छलै, जेना किछु छै। तऽ जेना आदि शंकराचार्यके यात्रा भेलनि आओर हिन्दू धर्ममे क्रान्ति एलै, तहिना हिनकर जे परम पूज्य ऋग्वेदीय पूर्वाम न्याय श्री गोवर्धन मठके पुरीके पीठाधीश्वर शंकर स्वामी जे निश्चलानंद जी महाराज जे मिथिलाके पुत्र छथि, आब तऽ सम्पूर्ण जगतके पिता छथि भौतिक रूपमे, लेकिन हुनकर जन्म धरती मिथिले छनि। आ हमसब सुनै छी कि एहि भगवतीके आशीर्वाद लऽ कऽ ओ गेल रहथि, आब वयोवृद्ध अवस्थामे पुनः दर्शन करऽ आबि रहल छथिन आ हमसब गौरवान्वित छी। पूरा गाँव एते उत्साहित छै, अपनाके भाग्यशाली बुझि रहल छै कि हमरा गाँवमे ओ रहबे टा नहि करता, हमर गाँवके जे एक ब्रह्मस्थान छै जाहिठाम पूरा गाँवके आस्था जुड़ल छै, ओहिठाम एक धर्म संगोष्ठीके आयोजना छै आ जीवनके अनसुलझल रहस्यसँ सम्बन्धित जिनका जे किछु जिज्ञासा हेतनि तकर समाधान बाबाके सान्निध्यसँ भऽ जेतै। ओतेक पैघ संत एहि गाँवमे आबि रहल छथि। एहि गाँवके जे छै से एक मनमानस चेंज भऽ गेल छै बहुत ज्यादे, जे देख कऽ हमरा सबके अपार खुशी भऽ रहल अइ। आओर जे अपन सीधी सीमित साधन स्रोत छै ओहिसँ पूरा गाँव जे छै से हुनका स्वागतके लेल तत्पर अइ। आओर बच्चा बच्चाके आब ई पीठ हमर की एक सुसुप्तावस्थामे जे धर्म चेतना छलैए बाबाके एकमात्र प्रोग्रामसँ ओ जागृत भऽ गेलैए। एहिसँ बेसी की कहू। कहल जाइ छै जे धर्म जे होइ छै से की कहै छै, कोनो देशके विकासके लेल निश्चित रूपसँ धर्म विकासमे विकासके आगाँ बढ़बऽके लेल जरूरी होइ छै। आओर स्वामी निश्चलानंद सरस्वती जी धर्मेटा नहि, धर्मके ओ विज्ञानसँ सेहो जोड़ै छथिन, गणितसँ सेहो जोड़ै छथिन। आओर ओ धर्मेके ज्ञाता नहि, धर्मके ज्ञाता एक तरहसँ कहि दियौ तऽ धर्मके ज्ञाता भऽ गेलखिन तऽ ओ सब विषयके ज्ञाता भऽ गेलखिन। हमर वेद पुराणमे जे छै ओ एकेटा धार्मिक जे हम अहाँ आध्यात्मिक बात करै छी सएह नहि होइ छै। हमरा अहाँके धर्ममे, सनातन धर्ममे जे छै ओ विज्ञानके बात सेहो छै, गणितके बात सेहो छै। आइ विज्ञान एलैए, हम अहाँ विज्ञान कहऽ लगलियै आओर ओ चीज सर्वविदित छै जे चीज की कहै छै हमर विज्ञान जे धर्ममे छलैए, हम कतहु ने कतहु ओकरा जकरा विज्ञान कहै छियै ओकरा हम धर्म कहि सकै छियै। आइ ओकर विज्ञान नाम दऽ देल गेलैए, लेकिन ओ सनातन धर्ममे पहिलेसँ छलैए। जे चीज आइ हम आविष्कार देख रहल छियै ओ कतहु ने कतहु सनातन धर्ममे ओकर जिक्र पहिलेसँ छै आओर ओकर प्रमाण कतेकके प्रमाण भेटलैए, कतेको प्रमाण नहि भेटलैए। आओर स्वामी निश्चलानंद सरस्वती जी के एगो गणित के पुस्तक सेहो छनि, जाहिपर की कहै छै विदेशके यूनिवर्सिटी सबसँ सेहो रिसर्च भेलैए आ ओकरा लेल स्वामी निश्चलानंद सरस्वती जी सब विदेशी यूनिवर्सिटी सबके लोक आबिकऽ ओहि विषयपर बात केलखिन हेँ जे एहन गणित भारतमे छै आओर भारतेके लोकके नहि बुझल छै। कतहु ने कतहु निश्चित रूपसँ हम अहाँ अपने शक्तिके नहि पहचानि रहल छियै आओर स्वामी निश्चलानंद सरस्वती जीके अयलासँ अहूँ इनकान झा जी प्रोफेसर छियै, एगो गुरु छियै, एहि जे निश्चलानंद सरस्वती जी आबि रहल छथिन धर्मके प्रचारसँ आइके जे युवा छै तकरा विज्ञान, ज्ञान विज्ञान आओर गणित जे हुनकर एगो सब्जेक्ट सेहो छनि जाहिपर ओ पुस्तक लिखने छथिन, ओहि विषय पर की आइके युवाके फायदा भेटतै, एहि विषयमे की कहब? सबसँ पहिले जे धर्मके लोक बुझै छलै कि ई बेकार चीज छै, विज्ञान आ धर्म दू छै, हम अगर बहुत पढ़ि लेलहुँ तऽ आ धर्मके प्रदर्शन नहि होयके चाही। तऽ धर्मके जे सही रूप छै, निश्चलानंद जी सब पहिले साधु महात्मा मतलब संस्कृतके किछु श्लोक जनैत हेता, वेद पुराणके ऋचा जनैत हेता, जनरल कॉन्सेप्ट इएह छलैए। लेकिन हिनका सन सन व्यक्तित्व जखन अबै छथिन तऽ लोक बुझै छै कि वाह हम कतेक गौरवशाली छलहुँ हेँ। ई सबके प्रतिमूर्ति छथिन कि ज्ञान की छै, विज्ञान की छै, एक दोसरसँ किछु अलग नहि छै। राजनीति, अर्थशास्त्र, समाजशास्त्र, ज्ञान विज्ञान सब एक दोसरसँ एक ठाम जाकऽ मिल जाइ छै। ओ व्यक्तित्व छथिन निश्चलानंद जी, अहाँके एक ठाम भेटत। एहन व्यक्तित्व जखन अबै छथिन तऽ लाखों युवाके आदर्श भऽ जेथिन आओर हुनका उपस्थितिसँ एक जे छै जकरा लेल लोक शासन कानून बनबैए, मात्र एक वचनसँ जखन एक अन्तर्ज्ञान होइ छै तऽ एक जे भ्रष्टाचारमे कमी आबि सकैए, समाजमे नैतिकताके उत्थान हैत। तऽ हिनकर महापुरुषके यात्रा तऽ चतुर्दिक आभासित करै छै। आ ताहिमे हिनका सन आदमी जेकि संस्कृतके तऽ बाते हटाउ, साइंसमे हर क्षेत्रमे भारतके बहुत एहन विद्या छलैए जे विलुप्त छलैए, जकरा ई खोज केला है, पुनर्जागृत केला है। आर ईसब हुनका बारेमे जखन हमर बच्चा सब बुझतै तऽ ओहो सब जे छै प्रेरित हेतै। भऽ सकैए ई धरती फेर हुनका दोसर निश्चलानंद देत। यात्राके तऽ इएह महत्व छै। हमर गाँव तऽ गौरवान्वित अइ, भाग्यशाली महसूस करैए कि एहि जेनरेशनमे हमसब छी जाहिठाम हुनका स्वागत कऽ रहल छी। चलू, बहुत नीक बात। लेकिन कतहु ने कतहु हमर अहाँके कर्तव्य सेहो बनैए जे स्वामी निश्चलानंद जीके ज्ञानके जे किताब होइन या हुनकर कहल बात होइन ओकरा प्रचारित प्रसारित करी आओर स्वामी निश्चलानंद जीके ज्ञान विज्ञानके बातके आबिकऽ सुनी आओर ओहिके लाभ उठाबी। ताहिके लेल 8 अप्रीलके उच्चैठ आबिकऽ हुनकर जे ज्ञान हेतनि, ओ जे बात कहथिन ओकरा अनुसरण कऽ ओहिके लाभ उठाबी। आउ किछु ग्रामीण सबसँ बात करै छी। अहाँ अपने ग्रामीण छियै आओर केहन लागि रहल अछि स्वामी निश्चलानंद जी ई शंकराचार्य पुरी मठके अहाँ गाँवमे आबि रहल छथि, अहाँके केहन लागि? हमरा सबके एहिसँ बहुत प्रसन्नता अइ, उत्साहित अइ जे हमसब कतेक नीकसँ नीक ढङ्गसँ हिनका स्वागत कऽ के विदा करी। इएह। बौए जी के आवास पर स्वामी निश्चलानंद सरस्वती जी रहथिन, ओ की महसूस कऽ रहल छथिन हुनकासँ बात करै छी। अपने के आवास पर आबि रहल छथि स्वामी निश्चलानंद सरस्वती जी, अहाँ की महसूस कऽ रहल छी? हमरा सबके तऽ ई अहोभाग्य, हाँ अहोभाग्य भेल जे माने शंकराचार्य जी एहिठाम आबि रहल छथि। हम सम्पूर्ण ग्रामवासी हुनका स्वागत लेल तत्पर छी। एतबा नहि, 8 तारीखके रातिमे एहिठाम विश्राम छनि हमरा आवास पर। संगहि 9 तारीखके हमर सबके एक सार्वजनिक स्थान अइ ब्रह्मस्थान, ओहिठाम हुनकर संगोष्ठी राखल गेल छनि आ ओहि लेल हमर सम्पूर्ण ग्रामीण ओहि तत्पर छथि। सबके अहोभाग्य भेल, खास कऽ हमर जे हमरा ओहिठाम आबि रहल छथि। ई नया घर आ हुनके चलते शायद बनि गेलै। आ ई माने ई घर नहि आ मन्दिर रूप एकर धऽ लेलकै। सङ्गहि हम सम्पूर्ण क्षेत्रवासीसँ आग्रह करै छी, कल जोड़ प्रार्थना करै छी जे ओसभ 9 तारीखके हमर धनौजाके ब्रह्म स्थानमे आबै जाय जात, हुनकर सबके स्वागत छनि आ शंकराचार्य जीके संगोष्ठीमे शामिल होइत। दिन के 10 बजेसँ लऽ कऽ 1 बजे तक प्रोग्राम छनि हुनकर। तैँ समस्त क्षेत्रक लोकसँ आग्रह जे बेसीसँ बेसी आबथि आ हुनका सुनथि, सङ्गहि हुनकासँ कोनो तरहक क्वेश्चन प्रश्न करऽके होइन तिनको ओ जवाब दै छथिन। कंठा जेना बुझाइए जे 8 तारीख आइए आबि जैते, एहि तरहे से बुझाइए जो कखन औता, हमसब कखन ओकर दर्शन करब, ई भाग्य हमरा कखन प्राप्त हैत। और बेसी की कहू, बहुत वक्ता तऽ कहबे कयलनि हेँ, हमर समाजोके एहि तरह बहुत उत्साह छनि जे हिनकर दर्शन हुए छै। और देखै छियै जेना आइ काल्हि युवामे जे छै से की छै धर्मक प्रति, सामाजिक समरसताके प्रति, एहि सबके प्रति जे छै से विचारमे मलिनता आबि गेलैए। एहि सब तरहक जे छै से यात्रा भेलासँ, शंकराचार्यक यात्रा भेलासँ, हुनकर वाणी सुनलासँ, हुनकर तर्कयुक्त जे छै से की छै विचार सुनलासँ युवा सबमे जे छै से की छै एकटा अन्य तरहक जे छै से की छै क्रान्ति हेतै। ओहोसँ अपना देश, समाज, परिवारके प्रति की दायित्व होइ छै, की बात होइ छै, एहि सबसँ जे छै से की छै प्रेरित हेता, आगू बढ़ता, नीक विचार लऽ कऽ आगू बढ़ता। ताहिसँ समाजके कल्याण हेतै, देशके कल्याण हेतै, सब तरहक कल्याण हेतै। तैँ ई यात्रासँ हमसब बहुत जे छै से गदगद छी, बहुत उत्साहित छी आ होबाक चाही, ई हमर सबके कामना थी। अपने की हम जतेक सब उत्साहित छी से तऽ अहाँ खूब बढ़िआँसँ बुझिए गेल हेबै जे हमर गौआँ कतेक उत्साहित अइ। आ मानसमे पहिनहि अहाँ जनैत हेबै जे बिनु हरि कृपा मिले नहि संता। जाहि गाँवके एहन जगत गुरु निश्चलानंद जी सनक महान संत आबि रहल छथिन, ओ ग्रामवासी कतेक अपनाके भाग्यशाली बुझैत हेता से तऽ वएह जनैत हेता। प्रायः अहूँ जानि गेल हेबै एहिठुनका रङ्ग ढङ्ग देख कऽ, नहि? आ शंकराचार्य जीके बारेमे हमसब किछु कहब तऽ ओ तऽ भऽ गेल जे सूर्यके आगूमे दीप दिया देखेनाइ, तऽ हुनका बारेमे तऽ किछु कहि नहि सकै छी। तऽ हमसब तऽ ओहि दिनके प्रतीक्षा कऽ रहल छी, यानी 8-9 तारीखके। तऽ ओ तऽ साक्षात भगवानके कृपा छनि तैँ ओहन महान संत हमरा गाँव धनौजामे आबि रहल छथि। अपने की सोच रहल? हमरा सबके उम्मीद नहि छल जे एहन पैघ आदमी धनौजा सनक गाँवमे पदार्पण हुनकर हेतनि, तैँ बहुत ज़्यादा खुशी है। आ बच्चा बच्चाके खुशी छै, हरेक आदमी उत्साहसँ बेसी उत्साहित है, उम्मीदसँ ज़्यादा उत्साहित है, तैँ लऽ कऽ बहुत खुशी है। और हुनका ज्ञानक भण्डारके सुनऽ चाहै छी, जेहन विद्वान आदमी हमरा गाँवमे पदार्पण कऽ रहल छथि तऽ बहुत खुशी है। हम तऽ इएह महसूस कऽ रहल छी जे माँ उच्चैठ भगवतीके कृपासँ हुनकर जे धर्मध्वजा धनौजा गाँवके जे नाम अइ, हुनकर जे खंती गाड़ल गाँवके निर्माण अइ, ओहि गाँवमे जे आबि रहल छथि ताहिसँ हमसब अपना आपके अहोभाग्य महसूस कऽ रहल छी आ सब धन्य धन्य हैब एहिसँ। आर ओहि कमसँ कम ओ एतऽ औता, हुनकर दर्शनेटा भऽ गेल या प्रणाम करबाक मौका भेटल, अतबे बहुत बुझाइए। और धर्मके बात सुनब, हुनका सनातन धर्मके हुनका मुँहसँ सुनब, एहन हमसब आशा कहाँ करै छलियै, उम्मीदे नहि छल। लेकिन हमसब भाग्यशाली छी तैँ उम्मीद भऽ रहल अइ। देखबै, सब आदमी पूरा उत्साहसँ लागल छथि, हमर पूरा धनौजावासी लागल छथि। हमसब बहुत अपना आपके सौभाग्यशाली समझि रहल छी जे हमरा गाँवमे आबि रहल छथि बाबा। और हमर सबके ब्रह्म स्थानमे रखता पैर तऽ ब्रह्म बाबा छलाह आ शंकर बाबा सेहो अता तऽ और हमसब जे छै ओहिसँ उद्धार हैब, हमर ग्रामीण उद्धार हेता। हुनका वाणीसँ हमसब सबगोटा प्रेरणा लेब जे कि केना चलै छै से सीखब, और हमर सबके बच्चा सेहो सब प्रेरित हेता कि जे आगाँ केना हेतै और ओहो सब बुद्धिमान बनता। चलू, युवाके बात सेहो भेलै और युवासँ बात नहि करी इहो नाइंसाफी हेतै। तऽ युवा सब की महसूस कऽ रहल छथिन ओहू पर बात करै छी। किछु युवा छथिन, हुनका सबके की महसूस भऽ रहल छनि, की सोचि रहल छथिन बाबाके आगमन पर, ताहि पर बात करै छी। बहुत खुशी होइए हमरा जे आबै छथिन ताहिसँ। आओर की कहू, आओर किछु। बाबा अहाँके गाँवमे आबि रहल छथि, अहाँके केहन लागि रहल अछि? पूरा गाँवमे लागि रहल छै जेना कोनो महोत्सव होबयवला छै। बाबाके अयलासँ बहुत सब उत्साहित छथिन आओर पूरा गाँवमे महोत्सवके तरह 8 तारीखके लेल जा रहल छै। एहिसँ पहिले अहाँके बुझल छलै जे कि शंकराचार्य की चीज छथिन, या अखन जे आबि रहल छथिन स्वामी निश्चलानंद सरस्वती ताहिके बाद जिज्ञासा बढ़ल जे शंकराचार्य की होइ छथिन से जानयके प्रयास केलियै? एतऽ अयलाके बाद जानकारी प्राप्त भेलै किछु कि आबयवला छथिन मिथिलामे, ओकरा फेर हुनका बारेमे जानकारी प्राप्त केलियै, तहन ज्यादे उत्सुकता छै। चलू, आबि रहल छथिन निश्चलानंद सरस्वती जी, ताहिपर युवामे जिज्ञासा सेहो बढ़लै जे आखिर शंकराचार्य होइ की चीज छथिन। आओर निश्चित रूपसँ जखन युवामे जिज्ञासा बढ़तै तऽ जिज्ञासा कोनो चीजके जिज्ञासा उत्कंठा जे होइ छै ओ निश्चित रूपसँ मनुष्यके जे छै जखन जिज्ञासा बढ़तै तऽ ओ ओहि चीजके प्रति झुकतै आ ओहि चीजके सीखऽके प्रयास करतै, तऽ निश्चित रूपसँ शंकराचार्य की चीज छथिन ताहिके प्रति जिज्ञासा बढ़लैए। तऽ जखन जखन आओर अन्दर जेथिन तऽ धर्म की चीज छै तहूपर निश्चित रूपसँ हुनका ज्ञान भेटतनि। आओर जखन धर्मके ज्ञान गूढ़ ज्ञान भेटऽ लगतै तऽ निश्चित रूपसँ ज्ञान विज्ञान समाजशास्त्र सब चीजके ज्ञान भेटतै आओर ई देश निश्चित रूपसँ आगाँ बढ़त सनातन धर्मके साथे। तऽ आउ चलू आओर किछु युवासँ बात करै छी। केहन लागि रहल अछि अहाँके बाबा? विशेष तऽ हमर गार्जियन तुल्य सब गोटा तऽ कहिए देलै, आओर इएह छै कि हमर सबक सौभाग्य अछि कि भोले शंकर जी तुल्य मतलब शंकरानंद मतलब पधारि रहल छथि। एहिसँ आओर की कहि सकै छी। अहाँके केहन लागि रहल? एहि धरती पर आबि रहल छथि हमरा गाँवमे, एहिसँ ज्यादा आओर खुशी की भऽ सकैए। सिर्फ नाम सुनने छलियै ने, टी वी पर देखै छलियै ने, अखन साक्षात चेहरा हिनकर बहुत नीक लागि रहल अइ, बहुत उत्साहित छी हमसब। चलू, ओ देखिए रहल छियै उत्कंठा सेहो छै कि आखिर शंकराचार्य जी एथिन तऽ की ज्ञान देथिन। हम आ एतेक उत्कंठा छनि जे लोकके होइ छनि जे 8 तारीखके जे एथिन से आइए किया नहि चलि अबैत। आओर एगो चीज आओर देखऽमे आयल जे शंकराचार्यके अयलासँ एहिठामके जे गार्जियन तुल्य व्यक्ति छथिन हुनका सबके कतहु ने कतहु आबऽवला भविष्यके युवाके लेल जे फायदा छै ओ नजर आबि रहल छनि, जे धर्म आओर विज्ञानके प्रति युवाके उत्कंठा बढ़तै आओर ओकर ज्ञानके भण्डार बढ़तै। आओर ज्ञानके भण्डार जखन देशक युवामे ज्ञानके भण्डार हेतै आओर ओ वास्तविक ज्ञानके प्रति बढ़तै तऽ निश्चित रूपसँ देशके वास्तविक विकास हेतै आओर देश आत्मनिर्भर हेतै। एहिमे शंकराचार्यके योगदान बहुत हद तक हुनका अयलासँ जे उत्कंठा जे लालसा छै लोकमे ओकर फायदा निश्चित रूपसँ मिथिला क्षेत्रके भेटतै। आओर मिथिला क्षेत्र अगर विकास करतै तऽ निश्चित रूपसँ भारत देश एगो विश्वगुरुके रूपमे स्थापित हेतै। आओर ओहिमे स्वामी निश्चलानंद सरस्वती जी पुरीके शंकराचार्यके योगदान एगो इतिहास बनतै। धन्यवाद। आओर सङ्गहि सङ्ग हम अहाँके 8 तारीखके उच्चैठमे उच्चैठ भगवतीके दरबारमे KVS कॉलेजमे स्वागत सेहो कऽ रहल छी जे आबि शंकराचार्यके पुण्यवाणीके सुनी आओर अपन ज्ञानके